आप समाचार विस्तार से। किछु दिन आगू गृह जिला बारा पहुँच महागढ़ीमाई के पूजा पाठ आ दर्शन के नवनिर्वाचित उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव शनि दिन जनकपुर धाम के प्रसिद्ध जानकी मंदिर में विशेष पूजा पाठ आ दर्शन अवलोकन कयलनि अछि। बुद्ध एयर के विमान से जनकपुर धाम आयल उपराष्ट्रपति यादव सीधे जनकपुर धाम के जानकी मंदिर पहुँच कऽ आ विशेष पूजा अर्चना, दर्शन अवलोकन आ प्रसाद ग्रहण कयलनि अछि। उपराष्ट्रपति यादव जानकी मंदिर में पहुँचला पर मंदिर के सहायक महंत राम रोशन दास वैष्णव सहितक साधु संत सब ओतऽ हुनका स्वागत केने छलनि। उपराष्ट्रपति यादव के सहायक महंत दास मंदिर के विषय में संक्षिप्त रूप में जानकारी करबैत अवलोकन समेत करबौने छलनि। उपराष्ट्रपति यादव सिरहा जिला में आयोजना होबऽ लागल कार्यक्रम में शरीक होबऽ जनकपुर धाम आयल बेर में जानकी मंदिर में विशेष पूजा पाठ केलनि अछि। हुनका जनकपुर धाम विमानस्थल में स्वागत कर जसपाक नेता लोकनि रामआशीष यादव, पशुपति यादव, बलराम महतो, उर्मिला शाह सहितक सब पहुँचल छलनि। साथे ओहि अवसर में जनकपुर धाम उपमहानगरपालिकाक मेयर, प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र सहितक सब समेत ओतऽ पहुँचल छलनि। फूलमाला, पुष्पगुच्छा आ गमछा सहित हुनका विमानस्थल में स्वागत कयल गेल छल। उहाँलाई दिनुभएछ उपहारमा। त्यस्तै गरेर धनुषाक प्रमुख जिला अधिकारी सेहो ओहि अवसर में हुनका स्वागत करऽ पहुँचल छलनि। प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र, मध्य प्रदेश सरकारक सामाजिक विकास मंत्री सुनीता कुमारी शाह, प्रदेश सभा सदस्य लोकनि सहितक सब ओतऽ पहुँच कऽ हुनका स्वागत केने छलनि।